खाली, अरे ले लो न दिया खाली, हम मार्केट से सस्ता लाया है। हे डिबिया लेबा हे, हे आय my दाई सब कत्तो गेले, कोई नहीं बोले है। ए दीदी, हे डिबिया लेबा हे। My गे, ये कान लाग किया चिचियाइ छियै? हाँ, हम कथी चिचिया बेचै छियै? अरे देखियो ने, दीपावली के नया डिबिया लिया ने, लक्ष्मी गणेश सेहो रखने छियै। अच्छा, रंग बिरंग के डिबिया लगेलियै अहाँ यौ? हाँ हाँ। हाँ, डिबिया तऽ लैके है हमरो। रुकू रुकू तऽ। अरे आई है, लिया। तऽ हमरा ढोए चलू ना। के लिया। My गे my, कते नीक डिबिया है यौ। हाँ, बाप रे बाप, लक्ष्मी मूर्तियो गणेश कते सेहो हम नीक है। रखने छियै। हाँ ये। अच्छा ई बता दै हाँ, छै केना दीदी। डिबिया? 50 रुपए के जोड़ा आ 30 रुपए के फोड़ा। मतलब? मतलब अरे दू गो लेबै तऽ 50 रुपया, एगो लेबै तऽ 30 रुपया। गे my गे my, 30 रुपया के एकटा यौ? हाँ। अते छोट छोट डिबिया, बाप रे बा, अते डरन तऽ 5-5 रुपया मिलै छलै, अहाँ 30 रुपया कहै छियै? ए अरे मिलै छलै तहिया के तहिया, आब देखै छै कते महगाई आ गेलै हन। माटि कतौ मिलै छै? कतौ नहि। आ जतौ भी मिलै छै तऽ बड़ महगा। पहिले 400 रुपया के टेलर मिलै छै, आब 1000 के टेलर माटि मिलै छै। गे my गे my, केना लोक की करतै से नहि जानि। हाँ। आँय, पहिले 30-30 गो 50-50 गो बारै छलियै घर में, चारू बगल चुकमुक चुकमुक करैत रहै छलै गा। आब एते महग आब भेलै, केना देखियौ के लै आ सकबै एकरा हम? पकाबे के लिए कोयला पहिले 8 रुपया किलो मिलै छलै, आब 15 रुपया भऽ गेलै। अरे महगाई तऽ दिन पे दिन आसमान छूते जा रहल है, हम सब की करबै? हमरा हमरो तऽ धिया पुता ये। हमरा 4 गो डिबिया दऽ दू, हम अपन घरवला के कहबै मूर्ति लाबे ला बाजार से। अखन हमरा लग पैसा छल। ला। उठा लू ना हमरा। नहीं, नहीं, उठा डिब ला। लिअ। ठीक है दीदी। ठीक है, ला आबिते रहब की ए मूर्ति वाला डिबिया के रे, अबिये आइ my दाइ सब। गे दाइ गे दाइ, कते महग डिबिया सब भऽ गेलै से नहि जान, एते महगा कहूँ देलकै या? गे मगिया गे, खाना बनलाओ। ये केहन भऽ गेलियै अहाँ? भोरे भोरे उठले पेटे लग चलि एलियै, मुँह कान धोब, मोर मैदान जायब से नहि होत आँय? गे मोर मैदान केना जइयै? आँय, मोर मैदान केना जइयै गे? गे अखन भरि इच्छा खेबै तहन न रतका ठेलते गे। आँय? केहन भऽ गेलै? बात करे है आ साँझ में खेबै से अखुनका ठेलते। ओह, छी छी छी, ये केहन भऽ गेलै अहाँके? कनिको दिमाग उमाग नहि यऽ आँय? गे दिमाग कथी, पेट भरते तहन न मोर मैदान जेबै। पेट भरबे नहि केला, मोर मैदान चलि जइयै। है ई सब बात छोड़, तू बता कतऽ गेल छला अखन? ये हम डिबिया लै लए गेल छलियै हन। डिबिया लै ले? हाँ, देखियौ न। गे कोन डिबिया लेली गे? या ई डिबिया देखियौ, 4 गो डिबिया 100 में देलकै यौ, एते महग नहि भऽ गेलै से नहि जानि आँय। बुझहक बुझहक, एते महगा लेनाइ जरूरी छलौ? ये? पैसा के तू छुच्छो में बर्बाद करे ला चाहे छै, बर्बाद करे ला चाहे छै हर हमेशा आँय? ये केहन कंजूस भऽ गेलियै हम, अखी चूस आँय? दिवाली में कथी जरेबै हम, कथी जरेबै? अरे नहीं 10 गो 20 गो तऽ कम से कम 4 गो से 20 तऽ करबै नै। गे जरबैयो ले कोनो कमी है? गे जरबैयो ले कोनो कमी है? आँय, हमरा कहिते हम जैतू कूड़ा कबाड़ा लग से उ कपची करके शीशी नहीं होय हकन, उ बीच के आनती हो और ओइ मुन्ना के भूर क के हंसुआ लके आँय, आ ओइ में तेल डाल के शीशी में आ बतबी द के सोझे बारि देती आँय, दिया बाती मन जेते अपने। ये अते कंजूस नहीं बनू, बुझलिए कि ने? अते कंजूस बिना नहीं बनू। मतलब के, बिना मतलब के पाई खर्चा कुट कुट काटैत रहो तोरा। अच्छा पाइ हाँ, कुट कुट। बड़ बजने छी खाली। हाँ अच्छा, ई सब बात छोड़ू, कहलियै दिवाली नजदीक आबि गेलै और छठ आबै वाला है आँय? आ से अहाँ किनको ध्यान नहीं है? कथी हमरा ध्यान? हमरा घर में के करना कथी है? रह? के करना है? अकेले हम परेशान होइत रहियै। अरे छठ के लेल चूल्ही नहीं बनबै के छै हमरा, कहिया सुखतै, कहिया सुखतै, कहिया हम बनेबै, कहिया सुखतै आँय? गे तऽ उ काम सब हमर थोड़बे है कान, उ तऽ औरत के होय ना। अच्छा। तो तो तोहर काम हो तो तू करबी कि हम करबी? ओ, उ हमर काम है। आ ई 100 के लेली गतै पर अहाँके चिचियाल होय है आँय? चिचियाल होय है अहाँके? चिचियाइए नहीं, कमाई तऽ हमरा पर है न गे। अच्छा। हाँ, अहाँके चिचियाइए कमाइ ना। पड़ैया। ये लोग 500 2000 के लगा दे के लॉरी बड़ी सब बड़ निमन, आ हम 100 के लेल तहाँ तक चिचियाबै। ई सब बात छोड़ू, चलो हमर मदद करू, टाट फरकी से हमरा हमरा बस के लेबै बात के। नहीं हो कन घर सबके सफाई करना है, तोरा जे करे कन कर, हम नहीं करबो। हमरा ओने तो my गे। हमरा ओने तो बाबा जी के बुट्टी नहीं चढ़लो हन से मुद्दे नहीं बन रहलो, मिजाजे नहीं रे बजा चंचला खसुआ रहलो। खुआ पी बाबा जी का बुट्टी, यह सब करैत रह। सरकार दारू बंद कर देलकै त गांजा भांग पी पी के फेफड़ा जरा ले, जरा ले फेफड़ा, आ फिर बाबा के साना पर सब कट के अपन करे है दवाई जड़ दौ त लाख 2 लाख लाभ है। में भरना होइला जे हॉस्पिटल में ओहि पर हम छोड़ देबो हम। गज्जे जे हेतै से बात हम छोड़ देख देबो मरैत रहबे चुपचाप जो जाओ ना। घर के सर सफाई करू आ जाइ छै माटि कोरि के आनै छी अपन टाट उट लेपबै सटबै मुनबै तब ने नीक लगतै दिवाली में हमरा बस के बात नहीं हो कान जो जे करे को कोन का अहाँ बस के बात नहीं है ठीक है मर्दवा रुक तू कहीं तब अपने कर हम सर सफाई केकर घर द्वार सर सफाई नहीं फैलाए आ ई बदल खसवा के कची कनी कर दो तो बदल खसे पड़ी बा मोर की पकड़ने ही के कोई का मर्दवा नहीं तर हैं आ ई देखै छ घर में घिना के जे रखने है तारू दारी पी पी के हो सब तो खाली बोतल ढेरिया है बोतल सब साल सर सफाई करै छी त ई साल छोड़ देबै औ साल अपने कहि लेबै कि कहि लेबै अकेले हम कहि लेबै बाबू बाप रे बाप गे मगिया गे ई की के लागे हे हे रे मनसा गामन के किया भोकरे छै तू कथि भेलौ गजबाली में तू की साफ सुथरा कर दे सही के पहले मार दे मार दे ना। हम क्या मारबौ हां आ खुला रही है आ खुला आ गई साफ सुथरा के अन्ना करल जाए साफ सुथरा तो केना करे केना एना करे साइड में उठा के रख सके बोतल सके साइड में उठा के रख सके हां दे तू तो हमरा मार देले बज्जर हम साइड में राखू की साइड में राखू हां कथि साइड में हाथ नहीं हां ई हाथ केला हां ई लूल भागल हां लूल भागल हां हां बुझ बुझ पहले मार दे तकर बाद हमरा हाथ डुला के तोड़े देना मोन तक हमर तोरे बस तो। उखाड़ के हम फेंक देबो उखाड़ के हम फेंक देबो उखाड़ के हम फेंक देबो नहीं यो सी कन्या गई पजले कन्या गई कन्या गई ये ये हे हे अब्बा हो हे हे नहीं अब्बा नहीं कन्या गई अरे बजर बस भाग छोड़ मार हमरा देबो। छोड़ दो साफ है सुथरा नहीं खबर छुआ देबो तोरा हम बात कोरे फुटा देबो तोरा हम बजर खसो तो दे दे तू हमरा कन्या गई कन्या गई कन्या गई अब्बा हो अब्बा हो अब्बा हो कन्या गई हमरा हमरा मार के सोजे रख देबो मार के रख देबो रे रे मुँह लगा ना तब मत रे बंगो पोता तो लखवा छुआबो हम गे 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 ना ना तो कोरे फुटाबो बाप तू कर साफ कर है बड़का बाप का हुआ साफ कर है हम घर के सर सफाई से नहीं तो करू मारने चाहिए करा साफ सुथरा कर घर के हम सर सफाई नहीं करू ले पकड़ मर पकड़ तू आप तू हां करिए सर सफाई ले लो तो फोड़ देबो हम फोड़ देबो गे मोगी गे जाइ छु हम गे तू की बुझै छी से मर जाओ हां से मर जाओ गे तो तोहर का नाम कथी हम घर के सर सफाई नहीं करू अगर गलती से लग गेलै त एहिमे कोन बड़का बात है रे हम जाइ छियो बुझा गे कहाँ जाइ छै तू गे हां कहाँ जाइ छै जाइब नहीं हां हां गे कतऽ जाइ छै बिन बतेले कतऽ जाइ छै जाइ से हम चूल्हे के माटि लेबेला चूल्हे नहीं पारबै छठला आँय बुझक बुझक हम सोचलिए कि सेबो में झगड़ा भेलै जाए कन मरै ले आई तऽ जाए चूल्ही के माटि ले अब्बा जी के पोखरी में गोर गोर माटी घर अंगना निपबै ना बाबा जी के पोखरी में गोर गोर माटी घर अंगना निपबै ना एलै छठ या दिवाली घर अंगना निपबै ना एलै छठ या दिवाली घर अंगना निपबै ना अरे सैया जी से मांगबै 500 हजारिया हम मार्केट जेबै ना हम शॉपिंग करबै ना एलै छठ या दिवाली घर अंगना निपबै ना एलै छठ या दिवाली घर अंगना निपबै ना बाप रे कते मन लगै जब ये दिवाली छठि जे अबै है खुशी मिले है सब लोग खुश भऽ जाइ है कियाकि सबसे बड़का त्योहार छठे ने है अब बाप रे बाप सब घर अंगना हमरा करही के है धाय धाय माटि लऽ जाइ छियै ओहिमे से दू चारि खेप ढो लेबै नहि तऽ घरो अंगना करि लेबै आ नीकसँ हम चूल्हियो बना लेबै जेकि छठिमे ओही पर ने छठि मैयाके सनेस बनतै वएह पर छठि मैयाके सनेस बनतै पहिले एक खेप धो लै छियै तकर बाद फेर चोरा चोरा के दू चारि खेप ढो लेबै तऽ वएहमे सबटा भऽ जेतै आन दिन अबै छली तऽ पोखरिमे मछली खूब चाल दै छल लेकिन अखन तक जे एको गो नहि देखलियै मछलीके चाल दैत हमरा तऽ बुझि पड़ै है कि हमरा पोखरिमे से कोनो जे है शर्मा मछली मारि लेलक हन दियौरा ऐं खैर ओकरा जे हम देख लेबै तऽ मूड़ीके ऐंठ देबै बुझियौ तऽ कते रुपैआ खर्चा कऽ कऽ हम पोखरिमे मछली डालै छी आ से टोल परका जे मधवा से अबै है बंसी खिरेने रहै है आँय आ जाल खिरा कऽ मछली जे है मारि लै है ई कोनो टूक के बात भेलै जहिया देख लेबै तहिया जे है हम जुर्माना लेना छोड़बै नहि छोड़बै नहि जुर्माना लेने। आ ओनाहितो अखनी छठि दिवाली के जे समय चलि रहलै हन, मौगी सब अबै है आ भीड़ कतबै से मट्टी कोरि कऽ आ तब जाकऽ घर लऽ जाइ है। चूल्ही नीपे लए तऽ जे है घर नीपे लए घर लेबे लए घोठिया सबके देखबै तऽ सातौना पुरखाके उठेबै आ बैठेबै। की बुझलै है बाबाजी के ई बेल है, बाबाजी के बेल हाथे हाथे गेल। देखियौ तऽ एको गो चाल दै है मछली, एको गो चाल दै है। जियौरा खियाई है बहू के, बहू के जियौरा खियाई है जे गर्मी फूकतौ। सतोना पुरखा के उकटि देबै हम। हैं सफाई तफाई जे पोखरी के जे नहीं करेलिए हँ, जे गेहूँ आबे में दिक्कत होइत रहे है, साँप कीड़ा होतै कहीं काटि खोटि लेत तब जे है कते बड़का बात भऽ जेतै। है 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 क्या छिया है है क्या छी है रुक रुक है रुक रुक है रुक है क्या छी है क्या छिया है है क्या छिया। हम कनिया बहुरिया छियै ना। कनिया बहुरिया छी आय घोक जे है डोलै है लोग टुप टुप बजै है, ई कोन बात भेलिया, ई कोन बात? बाबूजी के है यार जल पोखरी। नहीं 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 बाबूजी के पोखरी त हिन करे छै। रे हिन करे छी त यहाँ किया एलो? है रुक है रुक है रुक है रुक है रुक है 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 रुक रे। नहीं बाबूजी मत नहीं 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 बाबूजी छोड़ देथिन छोड़ देथिन। मत ला एक के टुकना एक एक के अथी माटी छै, हम ऐसे पहले नहीं लगलिए हन। रे ये मट्टी यहाँ के यरबा के भातरबा के है। नहीं नहीं अब एक बेर बाबूजी खाई धो देना ये। नहीं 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 है राखू यहाँ। नहीं नहीं बुझियौ त छठ पावन के चूल्ही बनेबे बाबूजी ते द्वारा अखने उ बात हम सोचत अबै छली। आइ आ ई जाय झिटगर भ क सब मट्टी कोरिया के लेने भाग। छोड़ देथिन छोड़ देथिन। कहलौं की रखले की रख। हम चूल्ही बनेबे माटी के है बाबूजी, छठ के चूल्ही बनेबे छोड़ देथिन ना। रे चूल्ही बनेबै त अपना ने खेती में जेबै जेबै। हां है है रख रख मैं गए है बाबूजी। नहीं नहीं बाबूजी है छोड़ देथिन है, बड़ मेहनत से हम माटि करलनी है, बड़ अहाँ मेहनत की बुझै छियै? है की बुझै छियै अहाँ? है अहाँ दुआर पोखरी कोरा हम धेने छी मच्छी के यहाँ मात बुझै छियै कि नहि बुझै छियै? 1200 के टेलर बेचलियै, 1200 के टेलर जहिया ई पोखरी कोरलियै तहिया। आँय कनि मनि समा पैसा के संपत्ति भेलै। है हे देख है ये रुक गए ये नहीं उठानिया ये ये थोचिया ये ई बुढ़वा पकड़ के छोड़ते नहीं हमरा। के माय के माय ई बुढ़वा झगड़ा पकड़ते रुक जा, बेला पानी में डुबा डुबा के मारते, चल, चल, पानी में डुबा डुबा के मारते बुढ़वा। बेला जा रुक गए। नहीं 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 ना बाबूजी हम जाइ छी चूल्हे बना के इनका सब मिलबै हम। क्या बाप वाला हम गए हां किस्सा वाला हम। रुक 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 रुक। बाप रे बाप ई बुढ़वा के तेरे बार नहीं के माय के माय तो घर तक पहुंचा के छोड़ते। आय शौक जे राम बोटी आ खोरे सुइया नून रोटी यार मामा वाला हम। रुक रुक रुक। नहीं नहीं हम नहीं रुकबै बाबूजी, हमरा घर पर बहुत काज है, हमरा घर पर बहुत काज है। चल आई गांव पर चल, 10 गो समाज के भी देखबै यार। के माय चल। नहीं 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 आ तब देख हे हे रुक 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 क्या कल बेटी पुतौ छ गे ये नहीं धनिया गे। हे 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 रुक रुक या कहां गया गे ये नहीं धनिया ये बेला दिया। आई ई बुढ़वा टांगा में घुस गेलै। देखियौ आई बुझाई हम हम अभी के मर्दामा है। रे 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 बैठुन ना, देखियौ देखियौ पानी बेच के सुतल है। रे रे बैठुन ना, देखियौ देखियौ कते हुड़ा खे के बाद ये बाद में खुलै ए थर बाद रे बेला जा। है है तू हमरा क्या मारला हो? किया मारलौ? तोहर बहु धरा गेलौ, धरा गेलौ तोहर बहु। हमर बहु धरा गेलै? हाँ। अरे कौन मर्दावा साथे धरेले हमर बहु? मर्दामा संगे नहीं धरेलौ। त? आँय? पोखरी में हम स्पॉट पर धरियो जे मट्टी हमरा पोखरी में कोरै छै तोहर बहु। ओ हाँ। आय हो एते नॉर्मल बात के तू एते भारी में ल लेला। हाय आँय, माटि खुलल का तो कौन बड़का बात भ गेलै? नॉर्मल बात तू बुझै छी, नॉर्मल बात बुझै छी। बाबा 5000 रुपया के बात है। केना बुझबै? हैं? 5000 हक मार छोड़ला हमरा। 5000 रुपया लेने छोड़बौ नहीं दंड जुर्माना हम। ओह, 5000 कथी के? आय हो, ककरा खेती में से नहीं माटि के कोरे है का? आय, ककरा खेती में से नहीं? किया लेतौ रे? आ ककरा ये तोरा दुआर हम पोखरी कोड़ा के धेने छी। हाँ, तोरा चलते 5000 रुपया लेता है। क्या बुझाइयो? हम भेटबे ओह। निकलबै, हम पहले मौगी कहाँ हो? मौगी कहाँ ढूंढ जाऊंगी? मौगी एलै कहाँ अंगना? आइ धो मौगी अंगना कहाँ एलै? उ तऽ पकड़ेबे नहीं केलौ। धो लितियौ तऽ उहे पोखरी में जे हम गोतार के मारि दितियौ बहू के। देख देख। हाँ। ई ई कोन बात बाजै छ तू? ई कोन बात बाजै छ? को छी रे? आइ आय हो कका, तोरा लगता हमर बहू पुतौ आ तू ओकरा लऽ के मुड़ी गोति देता। कथी के पुतौ या कथी के पुतौ आ कथी के ससुर? आइ से सब बात हम नहीं मानै छी। हमरा दंड जुर्माना तोरा दिअ पड़तौ। चल, 5000 रुपया ला, ले 5000 रुपया। कथी के दंड जुर्माना? कथी के? देख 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 देखियो चोरनिया के, देखियो। कथी के दंड? मौगी के एना एना सुनी। माय गे, ये बाबा, ये हाय हाय, सुन ना पहला हमर बात सुनो। जाओ ना ना, ओते जाके दे आओ। तू दोसर के पोखर में क्या चल गेली? हाय, गई मैं। क्या चल गेली तू? अब जुर्माना भरी ना, भरी ना दादा घर से। रे अरे बदर खसुआ, ओकरा मार के भगवा के, भगवा के बच्चा में तू हमरा धोइ छै, हमरा धोइ छै सरफ साबुन लगा। देख देख देख। गे, हमरा उल्हन दै ले आयल ना, उल्हन दै ले आयल ना। नाटक दुनो प्राणी नहीं कर। हमरा अखनी दंड चाही 5000 रुपया। हाय हाय, कथी के 5000 रुपया? हैं? कथी के 5000? मट्टी पर लिए चक्कर। माय के my, ई एक ठुसकी माटी ला 5000 रुपया दी हम? ई एक ठुसकी माटी जे है, एकर 5000 रुपया दियै? आय, एकर महत्व अहाँ के नहीं पता है। 1200 रुपया टेलर हम बेचलियै माटि कोरबा जा के। चला सा जा। 1200 रुपया टेलर। आय, एतऽ दिल्ली में जे पानी बिकाइ छलै, अब एतऽ गाँव घर में पानी बिकाय लगलै हन। महत्व नहीं है माटी पानी के। आय, महत्व नहीं है। जे भेलै से काका भेलै, अब ओहि बात के भूल जा। ये कथी भेलै? ई बुढ़वा जे हमरा अब तक गाछी से लगा तक दौड़ैला, ओमे सधि गेलै। ई हमर सास जे ओ! ऊपरे बड़ा फूलै। हां, अब अब ये गेलही कथी ले? गेलही कथी ले? चूल्ही ला माटि हम कतऽ से लबियै? उल्टाले तू ओकरा पोखरि में से माटो खून के चलि एलही, आ उल्टाले तू बाजै छी। ए, माटिया के बात नहीं है। आई टोल पर का जते मर्दबा छाया जाय है, पोखरी में बंसी खिरा का सब्जी औरा खींच लेलक हन। काका, काका, आँय? काका, आ हम 10 तऽ आइ किलो तक नहि चियौरा गेलियै। बुझाय रात में जाल खिरा के मारि लेलक हन। बाबू के या हम सब नहीं जाइ छी आब तोरा पोखरि में माछ मारे। हमरा बाबू। दंड अखनी के अखनी चाही 5000 रुपया, तब छोड़बौ। एनी आ। हम एलांस पहले करवा देने पूरा गांव में कि जे कोई हमरा पोखरी में मट्टी कोरतै आ चाहे मछली मारतै, 5000 रुपया हमरा दंड आब की चाही। करबा? कनिया मनिया छलै, चलि गेलै तऽ की करबा? 5000 की लेबा तू? आइ की लेबा? 5000 कथी लए लेबा? तोरा नहीं नहीं, कोन चीज के हम कमी बात देने माने वाला हमरा? नहीं छो। हमरा चाहिए अखन 5000 रुपया, जल्दी ला जल्दी। एना कर ने, 5000 तऽ रुपैआ अखन नहि है का, कुछ ओहिमे कमे कऽ दहक ना। नहीं रे, तू हमरा सिखबै छै, सिखबै छै तू? आँय, कथी के पैसा देबै ये? कथी के पैसा देबै? आँय, गे, बदनामी भऽ जेबी ना, बदनामी भऽ जेबी। जेतै बुढ़बा सौंसे गाँव कहने घुरतै। आँय, अब की करबही? कुछ ने कुछ तऽ उपाय करे पड़तै। जे नियम हम लागू कऽ देलियै 5000 रुपया दिए के दंड में, तऽ तोरा दिही पड़तौ, कियाकि शास्त्र के जे उल्लंघन भऽ जेतै दै ला। काका, 5000 तऽ नहि ह, इधर 2000 रुपैआ हकर राखि। 2000? नहीं नहीं, 2000 नहीं पकड़बो, 2000 नहीं पकड़बो, 5000 पूरा कला। आ काका, फिक्स है, फिक्स दे दे दंड फिक्स हम कोई दे छियै। आब है, ई पहिला गलती छल, माफ नहि कर सकै छै। आँय, पहिला गलती तऽ कोइ माफ कऽ दे कर। अरे, आइ के बाद हम सब नहीं जब, हम कह छियै ना, आइ के बाद नहीं जब। हमहूँ बहू के कहीं तऽ बहू क्रिया खेतौ, क्रिया खेतौ दुआ लगा कऽ। ये हमर क्रिया खा लियो अहाँ कि आइ के बाद अहाँ पोखरि में माटि खुने नहीं जेबै। हम पोखरी में नहीं घुसबै, हम पोखरी के ऊपर से कोर के चलि एबै। दे दे, देख देख देख। नहीं। देख देख, आब हम नहीं छोड़बो, आब हम नहीं छोड़बो, हम 5000 रुपया लऽ कऽ रहबो। नहीं नहीं नहीं, हम नहीं छोड़बो। हम साइकिल, हम साइकिल खाइ छी, हिनका पोखरी में हम कहियो नहीं जेबै। हाँ, ला। ला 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 ला। ला। काका हे। जे हाथ से साथ चल। ठीक, आज दिन के बाद पोखरी के भीड़ पर नहीं यहाँ जाए जा। हाँ, नहीं जेबै। बुझली कि नहीं? आब पहला गलती छै तें दुआरे छोड़ देली हम। की कहै छै, बहू के लाइक के हम हारल रहै छी जखन तक जा काका, एना में मार लेतो बहू, हल्ला समझा गुल्ला। बुझा दीही। आब हल्ला गुल्ला नहि करिहा। बात जा। सिखबै है। अच्छा सुनू, एगो बात सुनू, ई बुढ़बा चलि गेलै, आब जाइ छियै एहि माटि के हम दूगो चूल्ही बना लेला, एगो दूगो चूल्ही? सुनू ना, सुनू ना, पहिले एगो खरना ला आ एगो सोझकारन ला, बुझलियै? रुह, जाइ छियै हम चूल्ही बनबऽ। बिना फालतू के रुपैआ तू हमरा बर्बाद करवा देला ना, बर्बाद करवा देला ना। एको बार हमरा से पूछो के गेल छलै? ये, अब जब पैसा गेलै तऽ कहै छियै एहि माटि के फ्री में छोड़ दियौ हम? चूल्हियो ने बनेबै एगो खरना ला और एगो सोझका ला भ जेतै। गे तो हमरा कहते आ जखन हमरा मनी- कहते। सुनू ना, हाँ। आ जखन मनी बचतै ओहिमे भूसा मिला देबै आ अगल बगल में साइट लेबै दवा सब में, बुझलियै कि ने? चल गे शुक्र मना कि घर पर चले आय, जेती। आय, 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 आय। मट्टी तऽ बिसरे गेली हम लै जा। देख, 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 देख। 2000 लेलखिन तऽ आब कथी के माटी? ए, का, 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 ओ का। तऽ दंड भेलै, ओ दंड भेलै। आय। हाँ, 2000 रुपया दे लेलहक, ओहिके मट्टी दैये दहक। अरे हटाबा। बता छा, जहाँ से मट्टी उखाड़लकै हन तहाँ भोकार भगल होतै, ओएह में ने बिला ढुकि जाइ है, वहीं जाके पूरा भरबै हम भोकार के, है ना? बुझ बात करै है। यो पानी में बिलार ढुक जाए है। गई गई, आप कला, आप कला, कोनो आप कोनो कला। कोनो लोक नहि था। बाबा। 2000 के 2000 गेला, माटि के माटि चलि गेलै। ये। चलि गेलै ने, कोन फायदा भेलै? अब जाइके कथी लोग हम चूल्ही बनेबै खरना ला सोच करन ला? बाप के अल्हुआ लऽ के चूल्ही बना गे, खरीद के हम लऽ तू माटि होती आ तू बिना फालतू के चलि गेलै ओतऽ। आँय, पैसा बर्बाद करबै। हमको तो सो हम माइट लोगे। वाह। से ने जान हम कथी लगे चूल्हे बनेबै, कथी लगे हम टाट उट निपबै। देखी तो कते मिट्टी झड़ झड़ गेल है। आय। झड़ झड़ गेल तऽ क- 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 अरे ने छोड़ दिया। ककरा कहै छी? दिवाली सन के टाइम में हम टाट उजरल पुजरल छोड़ तोरा दिया। तोरा नहि पता हौ का, एहि कलयुग में तऽ आब माटियो सब बिक्रिये होइ है कर। आँय, आ कते महत्व है कन माटि के, से तोरा नहि पता हौ का। माटि कोई खूने दे गए, कोई अपना गाछी वृक्षी में, कोई पोखर झाकर में खूने दे कर, असे तू एहन काम करे छा। एना कर। की? तू जो अंदर, अंदर जो, हम जाइ छी माटि खरीदे के आनि दै छी तोरा। आय? खरीद के। माटि आ नहि तऽ तू अपने जो ना, एना कर ना, तू अपने जो ना। कतऽ जे हम कतऽ जे बौआइला? हमरा जे नीक लागल गेली पोखरि में से माटि खून के अनली, देखली छीन के लऽ गेला आ पैसो लऽ गेल। चौक पर ललमुनिया काकी नहीं हौ? हैं? ललमुनिया काकी। हाँ। उहे बेचे है माटि। माटि बेचे है? हाँ, सब रंग के माटि रहे है कोनो ओतऽ राखल। अच्छा। चल ना तऽ तू चल तऽ चल ना, चल ना, खरीदे के लऽ के चलि आबै छी। ठीक है, चलू। चल। नहि ने जियै आइ। एहना ना जबी तऽ की माटि ला जबी तू अथी सब नवका साड़ी पहिर लेती। नव हम चल। माय चल। गे, ये केहन छियै? देखी देखी देखी, ई मर्दवा बदर खसुआ हमरा साड़ी में एहिके पहिर। लगा दे तऽ लगा। पहुँचै नहि छी तऽ अबै छी किया? अबै छी किया तऽ? चलू। चल चल। आबै जाओ, आबै जाओ, छठि पबनी के चूल्ही बनबै के लेल माटि ले जाओ, घर अंगना नीपै पोतै के लेल माटि ले जाओ, गोसाई नीपै के लेल माटि ले जाओ। आबै जाओ, आबै जाओ, रंग बिरंग के तऽ माटि बिक रहल छै। आउ आउ, ले जाओ। यौ भैया सब, आबै जाओ। ये बहिन दीदी सब, आबै जाओ, रंग बिरंग के माटि लिअ। आउ आउ, देखियौ, गोरका करिकिया उजरा भुसना सब रंग के माटि छै। आबै जाओ, आबै जाओ, लिअ माटि। काकी। हाँ यौ बौआ। काकी, कहलहुँ हमरो माटि लैके या। अहाँके माटि लैके यऽ? हाँ। अच्छा, देखियौ, माटि के पहिले नाम सुनि लिअ, ओहिके बाद जे पसंद है से लेम। हाँ। माटि के नाम? हाँ, देखियौ, ई माटि के नाम भेलै करिकबी छौरी माटि। हाँ? करिकबी छौरी माटि। हाँ, आ ई भऽ गेलै अहाँके भुसना छौरा माटि। भुसना छौरा माटि। हाँ, आ ई भऽ गेलै अहाँके गोरका छौरा माटि। हाँ हाँ, ई की देख रहल छै? छुइयो ने, छुइयो ने, हाथ सँ के नहि छुइयो। नहि छुबै छी। आ ई भऽ गेलै अहाँके जे छै से ई देखै छियै खाइ रहै सबके रोड छौ। छौरा माटि। एहि सबके आ ई छौ। भऽ गेलै अहाँके दौका छौरी माटि। दौका छौरी। हाँ। आये काकी, अरे आदमी के नाम सुनने छलिए, लेकिन माटि के तऽ हम पहली बार नाम सुनि रहल छी। अच्छा, की देखियौ। बात है ये? तरकारी अहाँ सुनै छियै ने, बैगन, आलू, टमाटर, भाटा, कोबी, सीम, परवल, कते नाम होइ छै। जब तक अहाँ सब्जी वाला लग जाइ छियै आ कहै छियै कि हौ भैया हमरा परवल दे, नाम बोलै छियै तब ने ओ वजन कऽ कऽ दैया। हाँ, से तऽ दैये, दैये। अच्छा, बतैयौ, अहाँके नाम की भेल? हमर नाम तऽ चुनालाल भेल। अहाँके नाम की भेल? हमर नाम तऽ फोफी भेल। हाँ, हमर नाम की भेलै? ललमुनिया काकी। तब जब आदमी के नाम जे छै से सबटा रहै छै, जब तरकारी सबके नाम रहै छै, जब फल फूल के सेब, संतरा, अंगूर, तरबूज सब चीज के नाम रहै छै, तब माटि के किया ने नाम रहतै? तब तें सब रंग के माटि के नाम छै। आब अहाँ बताउ जे कथी लए अहाँ माटि लेबै? अरे हम सब की जाने के लिए कहलू की काकी, हाँ। छठि पबनी ला हमर कनिया चूल्हा पारते, तै ला माटि दिया, चूल्ही ला ना तऽ ई चाही। माटि लिअ ने, ई तऽ एते लसगर होइ छै जे बुझियौ चूल्ही जेना मन है तेना अहाँ बना सकै छी। अच्छा, लसगर है? हाँ। देखी ने तो। हाँ, ये लसगर तऽ है। लसगर है कौन? पानि देबै तऽ कते देखै छियै एकदम टायर के टायर बिकै छै, ठेला के ठेला लोक लऽ गेलै हन हमरा अच्छा ओहिठमा। तऽ इएह माटि दऽ दिअ ने हमरा तऽ। दऽ दियौ काकी, तऽ दऽ दियौ। ओतबे माटि से तऽ नहि होतै, आओर माटि दिअ ने। ई अहाँके कते माटि चाहिए? एक बेर अपना घर वाला के फोन करबै आ जे छिट्टा के अहाँके जरूरी हैत तुरते अहाँके घर पर पहुंच जायत। अच्छा। किया तऽ हमरा होम डिलीवरी से अहाँके माटि अहाँके जते चाही, खाली काकी। एक बेर अहाँ कहि दियौ। होम डिलीवरी? हाँ। गे my, गे my, माटि के बुझा। होम डिलीवरी है? जे अहाँ बाप नहि रे। सुनलियै हन? बुझी। ना, हम पहली बार सुनै पैसा छियै। अगर अहाँके दैत हैत, दैके हैत तऽ पेटीएम में दऽ दिअ, एटीएम में दऽ दिअ, जेना मन हैत तेना दिअ, चाहे नगदी दऽ दिअ। देखियौ ये माटि के बुझहक पैसा। माइटो माइटो जे बेचे है तऽ पेटीएम एटीएम खोजे है। देखियौ। हम पैसा लइए के आयल छी काकी, हमरा दिअ आ, माटि। लेकिन एक मिनट, एक मिनट। हाँ। ई माटि अहाँ पैसा के देबै? गे दाइ, ऐ ये जमाना कहाँ से कहाँ गेलै, आ तब की छै जे फ्री के आबै छै माटि ये? पैसा के नहि देते तऽ तोरा तखन से नहि कहलियौ बेचै है कर ललमुनिया काकी। आ देखियौ। तखनो देखियौ लऽ के कहलियौ। फोन एलै। हाँ हेलो। हेलो। हाँ, कते माटि अहाँके चाही? एक छिट्टा। एक छिट्टा। कतऽ से बोलै छियै? पुरखोपट्टी। ठीक छै, हम भेज दै छी, भेज दै छी। ठीक छै, कनि जल्दी भेज दियौ। ठीक छै, राखू। देखियौ ये छठि में तऽ एतेक ऑर्डर देखी, आबै छै सुनही। जे माटि हमरा सेलिंग करैत करैत जे छै से परेशान भऽ जाइ छी। अच्छा, कोई बात अच्छा, नहीं, हमरा कोई बात दिअ नहीं। काकी, हमरा दिअ। चूल्हिया लग माटि दऽ दिअ तऽ बाद बाकी दवा उबा हम छाँटि छाँटि के लगा लेबै ओहिमे माटि ताटि। एहि माटि के सानि कऽ। अहाँके दाम भऽ गेल 300 रुपैआ। 300? हाँ, ओना तऽ 500 रुपैआ हेतै रहए, लेकिन अहाँ सबके देखै छी बहुत परेशानी, तऽ ताहि दुआरे 300 रुपैआ भेल। ये ये काकी, किया जुग में भूर करै छी? अतबे माटि 300 के? बाप रे बा। आहा हा हा, ये कनिया, ये हम तू जुग नहीं में भूल बुझै छी करै तऽ छी। नहीं बाजल कर, नहीं बाज। अच्छा, ठीक पाइ छै। दे दे। लैके या तऽ लिअ, नहि तऽ जाउ। नहीं नहीं, ले हमरा लैके आ चूल्ही कथी लऽ कऽ फेनो बनेबै हम छठि पाबनि ला। तब ठीक है। देखियौ। अलिया काकी, 300 रुपया पूरा लिअ। हाँ, पूरा लिया। आ सुनू। किया? तगार लऽ कऽ जाइ छियै हाँ। तऽ हमरा भेज हाँ, देबै। घर पे अहाँके पहुँचा देब। ए, हम अपने लऽ के आब, हम अपने। जाउ। ठीक छै, जाइ छी काकी। आबै जाउ, आबै चल, जाउ। चल। सब रंग के गे माय, माटि गे लिअ, my, आउ, आइये। आउ। आय। अते महग माटि, गे my. गे महग रहतै नहि, दुनिया कहाँ से कहाँ गेलै से नहि तोरा पता हो कन? यौ सरकार, अहाँ सबके आश्चर्य लागैत हैत कि माटि हम खरीद के लऽ जाइ छियै। कोना ने खरीद के लऽ जइयै यौ? जब एक गिलास पानि बिका सकै 10 रुपैआ में तऽ माटि किया नहि बिका सकै यौ? ई सब कलयुग के प्रभाव है, सब कलयुग के।